गे my गे गे आग लागि गेल है तो गे चल दौड़ के दौड़ के चल दैब रे दैब हमरा ओतऽ चिकन घर में आग लागि गेलो गे कही बा कही के ई कथी चलै है कथी चलै है ना तोरा खातिर दिन राति एक केने छी आ तों बीड़ी सिगरेट पीबै छै आ ना हमरा तऽ आदंक लड़ल देह में जे घर नहि आगि लागि गेल भैया हो हम छोड़न के प्रयास कर छी छोड़ऽ के प्रयास मारबौ काटि देबौ अखनी लगन लागल ह बेसी मन लागि गेल तोर के पी लेली ओही चल पर बियाह नहीं होया कुंवर ठेला कहाँ के कुत्ता कुत्ता कहै छै तोरा चक्कर में हम लड़की देखते देखते तबाह छी आ एकरा गप नशा करऽ के एकरा को जे बड़ शौक है करी बोलू ना तो हम चल जाब हैं या या गेलिया बैठ ये तू लोग तो धर फड़ाल छिए ना यही नाम कहले कि जे कते काले रुकते कते झाड़ा फिरे चलिया भागल भागल एलिया ये बैठो ना आउ ना भुजिया एहिठाम बैठो ना हाँ, बैठे छी देखियौ यहाँ के भाई लागी ना हम रिश्ता लऽ के आयल छियै गई दैया गई दैया कहू कहू फोटो पहिले देखा हे हमर साथी है ने हाँ। तेकरा हम कहलिए कोनो लड़की है आस पास में तो खोज दिएला से बड़े सुंदर लड़की है ये देखी, कोनो देखाउ हमरा ना। के देखा दै छी बड़ नीक है देखियौ इहे लड़की गई देखियौ। दैया आ बड़ पढ़ल लिखल संस्कारी है अरे बाप हम बियाह करबी तू सब के माई की क्या ना पसीना भैया हो हैं? हो पसीने पसीने हे लाओ तोरे बौरा तो कहाँ कोई दोसर खोंटि लेता बड़ सुंदर है फाइनल कर भैया हो छोड़ फाइनल होते देखियौ लड़की तऽ देख लेलियै हाँ। अब यहाँ कहू यहाँ के भाई कथी कथी करे हवे या my ग यम्मे करे ए। डिग्री ला लेने है आ एस एल सी देलकै या बुझलाही कथी बा सरकारी हाँ सरकारी नौकरी सेहो करे है आ प्राइवेट वाला दूरा के माटी खोखरे है हमरा में आओ तो हमरा में आओ ए देख में एते सुंदर है बॉडी हट्ठा कट्ठा है सलमान खान कई बाजी मैस्कल केलकै या जे बालू हमरा सती रोल करला त हम कहै छियै नहि कैला करतै घर के गहना है ताहि दुआरे रखने छी बड़ सुंदर लड़का है मगर हमर सोना देव रहे कते सुंदर है क्यूट नहीं आई हां भौजी आ कहियो कथी दहेज तहेज जे जेना दो सब मतलब नहीं है लड़की हम देखलिए पवित्र देख लेलिए ना हाँ, देख लेली की। आब अहाँ जाओ लड़की पसीन है हमरा अहाँ जाओ आ दान दहेज के बात की केना करते कहिया देखा सुनी रखते यहाँ खबर कर हाँ यहाँ ओइ के टेंशन नहीं लू बुझलिए हम सब बात फाइनल कऽ के रखलिए सुन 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 करही बात एक मिनट कहली फोटो दऽ दे ना हमरा हाँ पठा दे जाउ ये। हाँ एकर नंबर जल्दी ये करब ओही बाला को के एते मोट के सिगरेट पी ले आ तब मुंह में सटिया ले जाइ छी पकड़ा जेबे आ, हम बिसरि गेली एना थोड़े केने मुंह बंद कइने रह बंद भऽ गेल आब देखो भैया ई लड़की हमरा बहुत पसंद हो ई बियाह जेना न तेना होबक चाही आ कैंसिल जे भेलो तऽ घर में हम बवाल उखाड़ि देबो है बवाल उखाड़बे हमरा अपने बड़ चिकन पसीन भऽ गेल हो आ बियाह जे भऽ जतो तऽ तोहर भौजी आ तोहर कन्या बड़े सुंदर भऽ जतो कनिया आ कनिया हाँ कहलिए कनि खाइ लए लाबऽ ना भैया एना जे यहाँ खाली खाय लागी मांगे छियै हाँ अंसा के लागी कोनो अथी नहीं यहाँ के फिकर हमरो टेंशन है ओकरो लागी तऽ लड़का तकै छियै तू ओहिमे टेंशन करा लै छ भेट के शादी करवा देबै ने आब ओते जोर जवान भऽ गेलै तऽ कहिया अहाँ लड़का खोजबै आइ काका भेटतै ना भेट गेलै लड़का बाप रे बाप सुन कहै छी हाँ हे लड़का जे देख गेल छलियै हाँ। से सोना के टुकड़ा जकाँ लड़का बड़ सुंदर हाँ। आ एमे बी ए पास है हाँ। सरकारी नौकरी करे है जॉब जॉब करे है? हाँ एस एल सी पास है एस एल सी देलकै ये ये तऽ कोनो फोटो उटो नहीं है लड़का के जे मांगे है कि देखियो कते सुंदर लड़का है कते नीक काका लड़का तो सुंदर है हाँ यह लड़का है हाँ यह लड़का है एकर घर लेखा लोक सब बड नीक केहन छै लड़का जो मांगे बड़ नीक है या भैया हाँ कोनो बात विचार आगा बढ़ैयो ना अच्छा ठीक है लड़का हमरा पसीन है जते दान दहेज लेते ने हम दै ला तैयारी छियै कैला कि सरकारिये नौकरी वाला के हम तकै छियै हाँ तऽ काका हम ओकरा सबके कहि दियै आबऽ लागी हाँ कहि दे ना कहि दे आबै ला हाँ तऽ अपने से बात विचार कऽ लेबी ने तऽ ठीक रहतै अच्छा, ठीक है, जा। हाँ माँ गे सरकार नौकरी देलकै जे लड़का मांगे बड़ हे लेकिन नीक लड़का के पठेबै की हाँ होतै जा, आबै लाबा ओकर तू पूरा खाइ ला। फैमिली। लाबि दै छियै कहलियै कन्या हाँ कभी औतै काका अबिते होतै हम कहलियै भोरे हाँ। हाँ, अच्छा, अहाँ जे देखबै तऽ अहाँके तुरन्ते पसंद भऽ जायत देखियौ। राम नाम से तूने बंदे कहाँ है लड़की के बाप कहाँ है ना, होय। नमस्कार गमा गए कते चिकन है गोर लगै छी कैला हम लड़का के जेठ भाई भेली ई भौजाई भेली हाँ आ हम सबके एकदम क्यूट परिवार छी आ शॉर्टकट में रह चाहे छी बैठ अच्छा ठीक है बैठो देखियौ काका कनिया है कनिया चाय लके आब है चाय लऽ कऽ कथी लड़कियों के सेटे बजाउ ना अच्छा ठीक है बउआ के लका आबिया सेटे में हे, जेना अपने देखऽ में बाबूजी एतनी टा के लगै है तेना बेटी बड सुंदर बड सुंदर हम तो एके बेर देखलियन तऽ हमरा पसंद भऽ गेल अच्छा एकर नसीब देखियौ सारा धुआ के पढ़ि लिख लेलकै तऽ हीरोइन सब बियाह होइए हमरा केहन कुबरी वाली भेट गेलै नहि यै हमर बियाह कराबे आयल छै कि बियाह भाड़ा आयल छै अरे सरदुआ ओकरा सामने में अपना घरवाली के दूसै छी कैला जे पूछतै जे हमर बेटी सबसँ सुंदर तऽ घर वाली के दोष हम मतलब मारै छै हे बेसी नहीं को बेसी हमरा दुसलिन तऽ घरे जाके नहीं चीर देली तब हमरा चलू बौआ नीक से चलू हे कुछो बजत ना तऽ पटसानी नहि बुझि देबै कनिका लजा शर्मा कऽ नीक से धीरे धीरे बजब आ घरमे जे जेना कसि कसि कऽ बजै छी तेना नहि बजब कथी भेल कैला नहि कुछ काका नहि चढ़ौना के बात कहै छी अच्छा कोन बात में चढ़ा के बात काका नाश्ता के व्यवस्था हाँ सब चीज के व्यवस्था है दिउ चाय दिउ जनक इधर दही ना पहले मार के हाँ ओन्हर से दी फौजी मुँह नहीं देखाई देखै दियौ बैठ लड़की बैसू। तऽ इहो सरारा वाली भागे ई चांद के जल्दी देखे के ई मन यहाँ के के है ये हमर भाभो है भाबो हाँ वो वो भाबो सेहो बड़ी क्यूट है हमरो परिवार क्यूट अहूँ के भाबो क्यूट पी चाय पी चाय पीऊ ना एगो बात देखिए एके गो दुलरुआ है हमर भाई जकरा कमैनी खटनी के ओरे अंत नहीं है हाँ भविष्य में तो हमरा घर में लोग धान चाउर रखे है कोठी में आ हमरा घर में पाई रखते कोठी में कैला की भाई भेल इंजीनियर इंजीनियर लगाई दैया गई एम ए पास ये MA degree ल लेने है एस एल सी भर खर देलकै ये अच्छा। आ सरकारी नौकरी के करे है या प्राइवेट वाला सब दूरा के माटि खोकै ये कोई ना लड़की देखाबा ये हे हमरा जे भी बड़ नीक है सब काम धंधा करी भरि घर के काम यहाँ करी है से तऽ हम सब जानै छियै फोटोओ देखने छियै कनिका मुँह देखा दियौ अच्छा ठीक है देखा दिमाग नहीं है मुँह देखना ही छी तऽ कते